नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि B A part 2 examination Maithili honours paper 3 भऽ गेल। वी वी I objective question पर हम गप करब और पेपरक नाम भऽ गेल गद्य साहित्य। पेपरक नाम भऽ गेल गद्य साहित्य और अहाँके ई तेसर पेपर भेल जे पार्ट 2 मे होइ छै। पार्ट 2 मे अहाँके दूटा पेपर होयत, पेपर 3 और पेपर 4, दूटा पेपर होयत, जाहिमे हम वी वी I objective लौने छी। एकरा अहाँ सब पढ़ि लेब। 10टा क्वेश्चन रहै छै और प्रत्येक क्वेश्चन जे छै से 2 नंबरके रहत, यानी 10 दूनी 20 नंबर अहाँके भेटत। और एकरा अहाँ पढ़लाके बाद जे छै से निश्चित हम गारंटी लै छी जे इएहमे से अहाँके क्वेश्चन रहत, अदरवाइज क्वेश्चन अहाँके नहि रहत। चलू देखियौ, पहिल चैप्टर भऽ गेल अहाँके समकलन। समकलनमे से अहाँके पहिल क्वेश्चन भऽ गेल समकलन कोन विधाक पोथी अछि, तऽ ऑप्शन नंबर क भऽ जायत गद्य। दोसर भऽ गेल समकलनक प्रथम प्रकाशन कहिया भेल, तऽ 1977मे भेल। तेसर समकलनक प्रकाशक अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत मैथिली अकादमी पटनासँ। चारिम भऽ गेल समकलनक पहिल प्रकाशनक प्रकाशकीय लिखने छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत श्रीकान्त ठाकुर विधा अलङ्कार। पाँचम भऽ गेल अहाँके पाठ्यक्रममे कतेक निबन्ध अछि, तऽ 9टा, आओर 9टा अहाँके जे छै से निबन्ध अहाँके पाठ्यक्रममे अछि, 9टा निबन्ध पढ़बाक छै। छठम भऽ गेल समकलन निबन्ध संग्रहक प्रस्तावना लिखने छथि, तऽ तीनू सम्पादक भऽ जायत। सातम भेल समकलनक पाठ्यांशमे शिक्षा निबन्धक लेखक छथि, तऽ म म मुकुन्द झा बक्सी, महामहोपाध्याय मुकुन्द झा बक्सी। चलू आठम भऽ गेल माता ओ मातृभूमिके निबन्धकार छथि, तऽ यदुनाथ झा यदुवर। नवम भऽ गेल राष्ट्रीय एकताक महत्वके लेखक छथि, तऽ कुमार गंगानंद सिंह। दसम भऽ गेल कविवर चंदा झाके लेखक छथि, तऽ श्री जयदेव मिश्र। 11 भऽ गेल कोयलिक संदेशके लेखक छथि, तऽ श्री कृष्ण मिश्र भऽ जायत। दोसर पोथी भऽ गेल अहाँके जीवन यात्रा। जीवन यात्राके लेखक छथि, तऽ जीवन यात्राके लेखक अहाँके भऽ जायत हरिमोहन झा भऽ जायत। जीवन यात्रामे कुल कतेक अध्यायमे आत्मकथा वर्णित अछि, तऽ 11टा भऽ जायत। तेसर भऽ गेल जीवन यात्राके प्रकाशक अछि, तऽ मैथिली अकादमी पटना। चारिम भऽ गेल जीवन यात्राके पहिल संस्करणक प्रकाशन कहिया भेल, तऽ ई अहाँके भऽ जायत 1984मे भऽ जायत। पाँचम भेल जीवन यात्राके प्रकाशकीय लिखने छथि, तऽ अहाँके मदनेश्वर मिश्र भऽ जायत। छठम अछि जीवन यात्राक ओ दिनमे लेखकक कोन कालक वर्णन अछि, तऽ बाल्यावस्थाक समृद्धि। सातम भऽ गेल जीवन यात्राक लेखक मिंटो हॉस्टलमे कहियासँ रहैत छलाह, तऽ अहाँके 1927 भऽ जायत। आ जीवन यात्राक आत्मकथाकारक विवाह कतऽ भेल छलनि, तऽ अहाँके लोमा भऽ जायत। नवम अछि जीवन यात्राक आत्मकथाकार प्रोफेसरक सेवासँ कहिया सेवानिवृत्त भेलाह, तऽ 1975। शेष अध्यायमे वर्णन अछि, तऽ सेवानिवृत्त भेला बादके जीवनक। 11 भऽ गेल चेतना समितिक प्रथम विद्यापति जयन्ती किनकर अध्यक्षतामे मनाओल गेल, तऽ डॉक्टर अमरनाथ झाके। 12 भेल प्रोफेसर हरिमोहन झाक पहिल मैथिली व्यंग्य रचना कोन अछि, तऽ स्वराज्यके लेल। तेसर अहाँके अध्याय भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास। एहिमे देखियौ पढ़बाक की छै। पहिल भऽ गेल सिद्ध साहित्य कोन कालक रचना थिक, तऽ आदिकाल। वर्ण रत्नाकरमे कतेक कलोल अछि, तऽ 7टा भऽ जायत। विद्यापतिक अवहट्ठ रचनाक पोथीक नाम लिखू। तऽ कीर्तिलता, कीर्ति पताका। चलू, पाँचम भऽ गेल, कीर्तिलता कोन भाषामे लिखल गेल अछि? तऽ अवहट्ठमे। कीर्ति पताकामे कोन राजाक वर्णन अछि? तऽ कीर्ति सिंहके। गोरक्ष विजय कोन विधाक रचना थिक? तऽ नाटक। आठम भऽ गेल, धूर्त समागम पोथीक लेखक के छथि? तऽ ज्योतिरीश्वर। विद्यापतिके अपन काव्य गुरु कोन कवि स्वीकार कयने छथि? तऽ गोविन्द दास। दसम भऽ गेल, चर्याचर विनिश्चय कोन कालक रचना अछि? तऽ आदिकाल। राम विजय नाटक के लिखने छथि? तऽ शंकरदेव। रुक्मिणी हरण के नाटककार छथि? तऽ ब्रह्मादास। कंसवध के नाटककार के छथि? तऽ रामचरण ठाकुर। अर्जुन भंजन नाटक के नाटककार के छथि? तऽ माधव देव। चलू, आजुक वीडियो समाप्त भेल। हम अगिला वीडियो बहुत जल्द हम अपलोड कऽ देब।